एयरपोर्ट जनकपुर विमान विमान स्थल एयरपोर्ट के हम दूरो से देखा दै छी विशेष, लेकिन एतनी टा एयरपोर्ट कतौ नहीं अपना भारत में बुझाइए। सीआरपीएफ पूरा तैनात, चेकिंग करबे पड़त। देखियो भैया, ही बॉर्डर पहुंच गेलहुँ। देखियो एतऽ अहाँके बस भेट जायत, एतऽ से आब नेपाल शुरू हेतै, बस कनिक आगू। देश में जेबै तऽ अहाँके मनुख के वीजा भेटत, लेकिन ई गाड़ी के वीजा छै जकरा भंसार कहल जाइ छै। पकड़ा देलियै चलते भारतमे, कॉपीमे पाइ दै छै से पाइ लगैए देखैमे। एहि कात ई पिलर के एहि कात इंडिया छै और एहि कात हमर गाड़ी ठाढ़ है, गाड़ी अखन नेपाल में ठाढ़ है। कतऽ रहै छै अहाँ सब? हम ई दुबई भाईजी रहे, हम हम भाई अहाँ कतऽ? बहरीन। बहरीन, ई दुबई। तब हम विदेश तक चलि गेलहुँ हँ। दिल्ली से। भैया दिल्ली वाला छथि, अहाँ कतऽ कहलियै यौ? गुजरात। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अहाँ सबके बड़ देखेलहुँ हम Darbhanga airport, Patna airport, Delhi airport. अखन हम जा रहल छी विदेश यानी नेपाल जनकपुर एयरपोर्ट। तऽ ओतऽ हमर भाई आबि रहल छथि तऽ हुनका लै लए तैयार भेलहुँ हेँ कममे, कियाकि भोरे भोरे जायके रहै, भोरे भेलै एखन। तऽ बस निकलै छी जनकपुर एयरपोर्ट। भाई साहब हमर छथिन डॉक्टर, भेँट कऽ लै छी, चलल जाय। गाड़ी अहाँके झाँपल एहि दुआरे रहै छै ठण्डामे कियाकि शीत बड्ड खसै छै। आ किया झाँपल रहै छै से देखबै छी, कियाकि ओ साफ रहतै। कारी रङ्ग तऽ ततेक घिनाइ छै ने किछु कहैके नहि। देखियौ साफ रहै दुआरे रहऽ दै छै, साफ रहै ओहि लए झाँपि कऽ राखै छियै, नहि तऽ घिना जाइ छै। चलल जाय। एकटा बात अहाँ सबके बतबऽ चाहब जे अगर अहाँ कखनो गाड़ीसँ निकलै छी तऽ सबसँ पहिले सीट बेल्ट लगा लिअ सेफ्टी लए। आओर अखन हम जेना जनकपुर जा रहल छी तऽ अगर अहाँ नेपाल दिस जाइ छी, जनकपुर ईसब नेपालमे अगर एंटर करब तऽ ओनर बुक आ लाइसेंस, मतलब अहाँके अपन ड्राइविंग लाइसेंस आओर गाड़ीके ओनर बुक, आब तऽ कार्ड अबै छै, ओ रहबाके टा चाही तहने अन्दर घुसऽ देत। तऽ चलू आब चलै छी, निकलै छी जनकपुर लेल। गाड़ीमे बैस गेलहुँ हेँ। जा सकै छी लेकिन ई नहि जा सकैए, एकरा तऽ चाही। ओनाहो लम्बा रूट छै, जाय पड़तै। रूट पर अगर जाय तऽ ईंधन रहबाक चाही पूरा टाइट। तऽ छै तऽ अहाँके मोटा मोटी हमरा बुझाइए अप डाउन मिला कऽ 120 किलोमीटर भऽ जाइ सएह हेतै, लेकिन अहाँके करवा देलियै नीकसँ कियाकि रास्ता पेड़ा छै और गाड़ी अगर राखै छी तऽ पेट्रोल तऽ फिट रहबाके चाही। बेनीपट्टीके विद्यापति चौक है, देख सकै छियै। आब बेनीपट्टी बाजार क्रॉस कऽ रहल छी हम। तऽ एतऽसँ आब अखन काफी दूर जायके छै, बहुत दूर आबिओ गेलहुँ हेँ। उच्चैठ दुर्गा मन्दिर सेहो पड़ै छै, तऽ चलू अहाँके उच्चैठ भगवती स्थानमे दर्शन कऽ लेलियै। आब एतऽसँ एयरपोर्ट लए निकललहुँ हेँ। रास्तामे लोक सब भेट गेलखिन हेँ, गाड़ी रोकू फोटो लिअ। पब्लिक फिगर अहाँ हेबै तऽ अहाँके ई सब करऽ पड़त। अरे बहुत बहुत धन्यवाद, आबि जाउ कैमरामे हूँ। चलू, अरे बढ़िया बढ़िया। हम जनकपुर एयरपोर्ट जा रहल छी। अच्छा। हाँ। कतऽसँ कहलहुँ? हमर शहरमे सबटा हमरे शहर छै। अहाँके शहर हमर शहर नहि, अहाँके घर हमर घर नहि, हमर घर अहाँके घर। ई बहुत मिस करै छै लोक गाँवके, हमहूँ रहल छी, लेकिन की करतै। भाई से मिल। देखियौ जहन लोक के बीच में रहबै भैया तऽ लोक से भेंट करऽ पड़ै छै। बिल्कुल मजबूरी छै यौ। एकदम बढ़िया। लोक के बीच में रहबै तऽ। कतऽ रहै छै अहाँ सब? हम ई दुबई भाईजी रहे, हम हम भाई अहाँ कतऽ? बहरीन। बहरीन, ई दुबई। तब हम विदेश तक चलि गेलहुँ हँ। दिल्ली से। भैया दिल्ली वाला छथि, अहाँ कतऽ कहलियै यौ? गुजरात। मतलब छी बेनीपट्टी में भेटला है अलग अलग जगह के लोग सब, दिल्ली, गुजरात, बहरीन और कतऽ कहलियै दुबई, सब ठाम के भेट गेला। रंग बिरंग के नौकरी, हम तऽ व्लॉगिंगे करब कियाकि पाइ कौड़ी कतौ ने कतौ कमा लेबै। ई जे पहचान छै जे हमरा लोक दुबई में देख रहल है, अमेरिका में देख रहल है, बहरीन में देख रहल है, दिल्ली, मुंबई, कोलकाता, हर जगह, ई हमरा कतौ और नहि भेटतै। बस भगवती के कृपा अहिना बनल रहे और अहिना आशीर्वाद बनल रहे। हम ई वीडियो अहिना करैत रहब अहाँ सब लेल। बहुत खुशी होइए जहन भेटै छथि ते लोक। लम्बा छै तऽ फेर विदा भऽ गेलियै एयरपोर्ट लेल। अखन काफी दूर छै, काफी समय लगतै अखन जायमे। नेपालके नजदीक एबै तऽ अहाँके रोड एकदम सुन सपट्टा बुझाए लागल, पूरा सुन रहत। देखो अब नेपाल हम पहुँचैवला छी बॉर्डर लग। देखियौ होइए 35 किलोमीटर, 36 किलोमीटर, किशनगंज 197, नहरिया, सिलीगुड़िया, बस यह सीधा आब जनकपुर। पहिले पहिले रोडमे कनि दिक्कत रहै, लेकिन आब देख सकै छियै रोड कते बढ़िआँ छै। तऽ जिनका किनको अगर जनकपुर जाइके हुए तऽ हम ई बता दै छियै, रोड लाजवाब छै। आरामसँ अहाँ 80-100 पर गाड़ी चला सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। हम अखन वीडियो बनेला कनि धीरे चला रहल छी, 80के आसपास, लेकिन 100-120 पर अहाँ आरामसँ जा सकै छी। तऽ देख लियौ, रोड एकदम एक नंबर रोड छै आओर ट्रैफिक बहुत कम रहै छै जनकपुर वाला रोडमे, कियाकि नेपालमे गाड़ी कम छै एज कम्पेयर टू इंडिया। बाबा, जनकपुर कते दूर छै एतऽसँ? 3 किलोमीटर पिपरौन, ओकर बाद जटी बॉर्डर। चलू, धन्यवाद। अहाँके नेटवर्क नहि अबै छै, मतलब मैप अहाँके काज नहि करत ओहि तरीकासँ। तऽ बेसी बढ़िआँ छै लोक सबसँ पूछि लियौ, जेना हम पुछलियनि हेँ। ओ पुरान लोक सबसँ पुछबै, नवका छौड़ा सबसँ पुछबै तऽ गलत जगह सेहो बता सकैए, गलत रास्ता, लेकिन पुरान लोक अहाँके हरदम सही बतेता। हमरो बतेला है जे आब 3 किलोमीटर करीब छै जटी बॉर्डर, 3-4 हेतै। खेती बुझाइया लार्ज स्केल पर अखनो होइ छै, कियाकि हम पूरा रोड पर देख रहल छियै पुआरक टाल, धानक बोझ देख सकै छियै चारू कात। बड़ी दूरसँ हम देखलियै ई चीज। देखियौ, खाली अहाँके देखा धानक बोझ सब, पुआर के टाल, धान के बोझ। मतलब खेती इम्हर अखनो खूब बेसी भऽ रहल है नेपाल साइड में। और मतलब ई छै जे जमीनो बहुत खाली छै, पॉपुलेटेड ओते छै नहि इम्हर। मैप काज नहि करै छै, तऽ आब इनकासँ पूछै छियनि, बतेता। भैया, जनकपुर एयरपोर्ट, जनकपुर एयरपोर्ट जाके, जनकपुर। जनकपुर? हाँ। ई रास्ता गलत जाइ छी तऽ। तऽ कतऽ जाय पड़तै? अहीं तक जाय पड़त अहाँके। कते पाछू? पाछू मोर्चा लग जाउ। हाँ। आ अथी भगवान वाला मूर्ति होती पत्थर के आगे चौक पर। ओतऽसँ चलि जेबै? हाँ, ओतऽ से सीधे पश्चिम मुहे, एहि मुहे मोड़ि देबै। पाछूसँ? हाँ, पाछू लऽ कऽ जाउ बैक कऽ कऽ। कते किलोमीटर? या ई 5 मिनट नहि लगत। ओ, की कहने रही जे मैप नहि काज करै छै, मैप ओतऽ लोके काज करत। देखियौ, एखन हम आगाँ चलि जैतियै अगर नहि पुछतियनि तऽ। इएह होइ छै, लोक कखनो छै ने यौ तऽ बेसी पावरफुल छै मैप तैपसँ। पूछऽ दिअ, कियाकि कन्फ्यूज भऽ रहल छी हम। बहुत दिन पर एलियै, इएह होइ छै दिक्कत। पूछि लै छियनि। बाबा, बाबा यौ, जटही बॉर्डर जायके छै। सोझे मेन रोड चलि जाउ। जनकपुर अही देने चलि जेबै? नहीं, जनकपुर जब रास्ता वो अलग है। हाँ, जटिये बॉर्डर देने जाय पड़तै जनकपुर ने? जन, तऽ जटही बॉर्डर इम्हरे से छै? आय? जनकपुर ओही देने जेबै ने, जटिये बॉर्डर देने ने? हाँ। ठीक। जनकपुर। कते दूर छै जटही बॉर्डर एतऽसँ? कनिके दूर है, मान ले कि। एही रोड मे? हाँ, आही रोड। ठीक छै बाबा। पर जे अबै छै तऽ अहिना कन्फ्यूजन होइ छै। बाप रे, भयंकर। मतलब रोड पूरा चेंज भऽ गेलै, रोड खूब बढ़िआँ बना देलकै आओर हम एलियै या 2-3 साल पर, तऽ कन्फ्यूज भऽ रहल छियै। के छलैया, हम इम्हर चलि गेल रहियै आ रूट छै ई। एतऽसँ अहाँ जटहीके तरफ घुसि सकै छी। अहाँके जटहीके रास्ता आओर बॉर्डर लगका रास्ता अहाँके एहने रहै छै सबठाम। अहाँ कतहु बॉर्डर पर जेबै तऽ रास्ता अहाँके एहने भेटत, टूटल फाटल, जे स्पीडमे नहि जा सकै। आ पता नहि कारण की होइ छै, हमरा भऽ सकैए जे बॉर्डर रहै छै ताहि दुआरे सेफ्टी पर्पजसँ, लेकिन एहने रोड भेटत। वएह बॉर्डर पर देखियौ, चेकिंग शुरू छै। वएह देखा सीआरपीएफ के जवान। आब अहाँ एहि देशसँ ओहि देश जे जेबै तऽ चेकिंग तऽ करबहे पड़त ने, चाहे कोइ रही। देख लियौ, सीआरपीएफ पूरा तैनात। खाली पुलिस के एकटा कानून छै, पहिले थुरनुस तब पुछनुस। मतलब पहिले मारत तहन पूछत, से याद राखब। तऽ नेपालमे जायब तऽ ई नहि देखबऽ लगबै जे हमर फलना अप्रोच लिंक। पहिले मारत, तकर बाद पूछत। पहिले थुरनुस तब पुछनुस। अहाँके कोनो रहए, लोक सब ठामके एक रंग होइ छै। देखियौ, हैया रोड जाम देखलकै तऽ खेतमे से वएह साइकिल मोटरसाइकिल घुसबऽ लगलै। देखै छियै? देखियौ। ए आओर बीचमे हम उच्चैठ भगवती एहि दुआरे चलि गेलहुँ कियाकि हमर भायके फ्लाइट लेट भऽ गेलै। आब ओकरो फोन आबि रहल अइ जे फ्लाइट आबि गेलैए, हम पहुँच गेलहुँ हेँ, लेकिन जाम छै लागल, तऽ जामके की करियै, कहू अहीं सब। अखन एतऽ पुलिस चेक नहि कऽ रहल छै, एतऽ रोड जाम छै। आ किया जाम छै देखबै छी। ओ गाड़ी पंचर भऽ गेल छै सामने वाला, तें रोड जाम छै। देखै छियै, लागल छै रास्ता ट्रैफिक पुलिस वाला एहिठामका। किया ई गाड़ी पंचर छै, एहि दुआरे जाम लगलैए। देखियौ, ई जाम क्लियर करवा रहल छथि। देखै छियै, नेपाल बॉर्डर में जाम लागल है। डर आर खौफ कतहु नहि करी। अगर अहाँ ब्लॉगिंग करै छियै सबठाम अहिना करियौ। वाला गाड़ी देखै छियै, इहो छला है लाइनमे, इहो लाइनेमे छला है। ही बॉर्डर पहुँच गेलहुँ। देखियौ एतऽसँ अहाँके बस भेट जायत। एतऽसँ आब नेपाल शुरू हेतै, बस कनिक आगू 50 मीटर के बाद नेपाल शुरू हेतै। अखन हम भारतमे छी, आब नेपालमे प्रवेश करब। चेकिंग करबहे पड़त। देखियौ भैया भऽ गेलै आगू। आन आन देश सबमे मनुखके वीजा होइ छै, जते दिन लए जाइ छै ओकर वीजा लगै छै। नेपालमे अहाँके गाड़ीके वीजा लगै छै, जकरा भन्सार कहल जाइ छै। चलू कटबै छी। भन्सार कटैमे अहाँके डीएल और गाड़ी के ओनर बुक चाहिए। हाँ। तो दूसरे कंट्री में जाने के किसी भी कंट्री में जाइए आपको खुद का वीजा चाहिए, गाड़ियों का नहीं चाहिए। यहाँ इंसान का वीजा नहीं, गाड़ी का वीजा चाहिए। भन्सार कटाउ। एहि कात ई पिलर के एहि कात इंडिया छै और एहि कात एतऽ हमर गाड़ी ठाढ़ है। हौवे देखियौ हमर गाड़ी अखन नेपाल में ठाढ़ है। तऽ डीएल और ओनर बुक लऽ कऽ आयल छी, भन्सार कटा लै छी। देखै छियै हमर गाड़ी नेपाल में, हम भारत में छी। ई लाइसेंस रद्द भऽ गेलै, कागजे लाइसेंस भऽ गेलै ने, इएह लाइसेंस भेलै, भन्सार लाइसेंस भऽ गेलै नेपालमे। पकड़ा देलियै चलते भारतमे। कॉपीमे पाइ दै छै से पाइ लगैए देखैमे हमरा सब। ई कतेक 500 नोट छै? आँय रो तोरीके 500 के नोट, ई 100 100 मतलब 800 भेलै। इंडियन 500, भारत नेपाली 800। नेपाली पाइ दै छै तऽ ओतऽ देबै तऽ मारबो करत भारतमे। फोफीवला पाइ हमरा सबके दऽ धिया पुता खेलाय लए हमसब दऽ दै छियै पाइ। नेपालके अहाँके बॉर्डर पर भेटला, जटही बॉर्डर पर छै ने यौ सब गोटा। इएह छै देखियौ रास्तामे हमरा एखन भेटला दुबई के लोक और अलग अलग जगह के। हम मधुबनी जिला से भेली। से तऽ अपना सब अखन मधुबनीये में छा, नहीं नेपाल में ठाढ़ नेपाल में छी ने, नेपाल में ठाढ़ छी बॉर्डर के पास के। नेपाल शुरू छै और ई सब भारत के छथि लेकिन भेटला है नेपाल में। चलू चलै छी एयरपोर्ट जाके। नेपाल बॉर्डर पर हमहूँ अहूँ सब भंसारे कटबै छलियै। सब भंसा भारत हुए नेपाल हुए सब ठाम अपन आदमी छै कियो एकदम। नेपाल में एंट्री हुआ, देखियौ बैरिकेड लागल छै ने, बस एतऽसँ आब नेपालमे घुसि जेबै अंदर। चेक पोस्ट देखै छियै, देखै छियै पूरा बैरिकेड लागल छै। और नेपालके आर्मीके कलर कनि अलग छै ने। फेर चेक करबैके छै, कए ठाम चेक होइ छै कोनो ठेकाने नहि छै। देशमे जेबै तऽ अहाँके मनुखके वीजा भेटत, लेकिन ई गाड़ीके वीजा छै जकरा भन्सार कहल जाइ छै। देखियौ भैया हमर नाम गाड़ीके नंबर जे सब छै सबटा लिखा गेलै। ई अहाँके भऽ गेल नेपालके रोड। और रोड देखियौ कतेक खाली छै, कतौ गाड़ी नहि बुझाइ छै, कियाकि अपन सबके भारतमे तते जनसंख्या छै जे गाड़ी खूब छै। एहिमे देखियौ किछु नहि, एकदम सरसरा कऽ अहाँ निकलल चलू, कोनो नहि दहिना बामा ताकैके काज छै। रोड देख सकै छियै जे कते बढ़िआँ छै। जब एक हाथसँ एते बढ़िआँ ड्राइव कऽ रहल छी और एते तेज, सिंगल हैंड ड्राइव छै, दोसर हाथमे कैमरा छै। पूछऽ पड़त जे एयरपोर्ट कतऽ छै। भैया एयरपोर्ट, जनकपुर एयरपोर्ट है जे जनकपुर एयरपोर्ट कतऽ छै? तऽ कहला है थोड़ा अगाड़ी, मतलब कनिक आगू। हिनकर सबके मैथिली कनिक अंतर रहै छै। चलल जाय। अहाँके पहुँच गेलहुँ जनकपुर एयरपोर्ट। भैया देखियौ विमान स्थल, जनकपुर विमान स्थल। ई जनकपुर एयरपोर्ट भऽ गेल। एयरपोर्ट के रास्ता फाइनली पहुँचलहुँ हेँ। एक बेर आओर आयल रही एकटा बहुत दिन पहिले, आ आइ एलहुँ हेँ। चलू भए तऽ रुकल हैत, तमसायलो हैत, बड़ी कालसँ रुकल है। सामने जनकपुर एयरपोर्ट देखलियै, इएह गेट देखा रहल है। देखियौ लग जेबै तऽ देखायत ई जनकपुर एयरपोर्ट के। देखियौ सीधा गाड़ी घुसा दैके छै की तोरीके। बढ़िआँ छै, अपना सबमे नहि होइ छै ई चीज। सीधा घुसा दियौ एयरपोर्ट पर। अपना सबमे बाहरे लगबऽ पड़ै छै गाड़ी। हैया देखियौ कतनी टाके एयरपोर्ट छै से देखियौ। देखियौ एयरपोर्ट छै, बाहर निकलै छै सेहो देखबै छी। जनकपुर एयरपोर्ट हवे लिखल है, बाहर निकलै छै देखबै छी नीकसँ। एयरपोर्ट जनकपुर विमान विमान स्थल स्कूल एतेटा छै। एयरपोर्ट के हम दूरो से देखा दै छी विशेष, लेकिन एतनी टा एयरपोर्ट कतौ नहि अपना भारत में बुझाइए। छोटकी एयरपोर्ट भेल जनकपुर एयरपोर्ट। एकर पड़ै छै 21 लाख। हाँ इंडियन 21 लाख, तऽ नेपाली कते भेलै? आ ई कोन नियम छै? मतलब गाड़ी घुसेबै पार्किंग में तऽ अहाँ पाइ लऽ लेबै तऽ 50 रुपया लागि जायत? नहि, सरकार के नियम छै, ठीका पर छै कॉन्ट्रैक्ट। चलू देखियौ बढ़िया सिस्टम है जनकपुर एयरपोर्ट के। 1.5 करोड़, बाप एयरपोर्ट के ठीका 1.5 करोड़ में इतनी टा के, तऽ बड़का रहते, दिल्ली जेना रहिते इंदिरा गांधी नेशनल एयरपोर्ट, तऽ 20 करोड़ के ठीका रहती कम से कम।